सब सब एको दो खेत जाइ छै हे देख हम आनलिए काटी के और तोरा चुन के चाय दे देलको एखनो बनाय के। ओ चाय बना के देले छै चाय, ये बनल छै चाय। चाय हम्मे बनेले छी, भौजी बनेले छै। हमरो हिस्सा बनेले छै। हाँ, तोरो हिस्सा कहाँ से बनेले छै? चाय में भिंडी घुसेरी देलकै, बस वो भिंडी एकरा देल, चाय में भिंडी देलो जाइ छै। भिंडी ना भैया, निमक। निमक, दूध वाला चाय में निमक। चीनी नहीं रहे। चीनी नहीं रहे। पर एको दो तोरा झलकै छौ दुनू भाई के जे ये खेत उत देखै छै? नहीं गेल है खेत देखल तऽ देख कते तोड़ी देने छै मकई, बताओ। के तोड़ी देलकै? धकरा तोड़ने छै, धकरा। हाँ, तो धकरा तोड़ै छै, हाँ, एकरा पूछो के तोड़ले छै? कुछ नहीं तो धकरा तोड़ने छै मकई अपनो। के तोड़लकै ई तब? राजू रट्टे रहै छै, चलो तोरा चलो देखबै बाबू, छियौ। तोरा देखबै छौ के तोड़लकै। देखबै छियौ के तोरा मकई तोड़ी रहलो छै तोरा। आबो। सीधा ओकरा लोकल बुझि गेलै यहाँ। बौनी के यहीं राखले छियै ओकरा, देखो ने। ए देखो, ये तोड़ले छै आ खैले छौ जे अपनो मकई ये। यहाँ तोड़ने छै। एकरा तो केकरो उठा के नहीं ले जाइ छै। खेतो से मानले छियै बाबू, खेतो से। अरे अपने खेतो में ने बटैया वाला में चढ़ी रहलो रहे, यही मकई तोड़े छै मही। आबो बाबू आबो, तो मोथो लगा रहलो छो बेटी एकरे आबे ये कहिया मकई खेतै की रे राजू? ए भैया, यहाँ झूठो चली गेलै धकरा के ढेस लगबै ले। ए, हमरा देखो। ए, एकरा के पकड़ी कम ना छै रे? तो पकड़ी के न छै रे? अरे के न हाँ, छै? उल्टे। के न पकड़ी के एकरा? हम्मे आनल छियै। चिन्है छै केकरो छिकै? ये ने नौने चाहिए, झूठ बोली रहलो छन, बिल्कुल झूठ। हम्मे नौने छी बाबू, कहनो लागलो नी। एकरा तो नौन है कथी ले? नौन लिए यहीन मकई तोड़लकै सब अपनो। आबे मकई मजाक नहीं, मजाक नहीं, मजाक नहीं कर, समझी गेलै? केकरो नौन छै उठागी। अपने अइलो रे घरो में यो बुलै ले। तो कहै छै यहाँ मकई तोड़े लो छै, यहाँ मकई तोड़े वाला छिकै। अपनो बकरिया के देखी कहलो नहीं, बोन ही देलकै ओकरा। आबे न तोरा हकीकत बात हम बतबै छौ, दिल चिरी के। हैं? तो दिल न चाहिए वो नहीं बोल। बता दिए राजू। बता न दो, कुछ खर्चा पानी मिलता है। देखी ला, अपनो पास तो मोनी चलो 12 गो बकरिया 1 दर्जन छे। हाँ। उन्हें देखिए रहलो छौ तो। हाँ, हाँ। छै ने? हाँ। ओते ओते बकरिया जे छै। हाँ। आब उठै रे तो हरदम हरदम बोतबा खोजल नहि जा रहो। तऽ हम अइले अंगना में टहलो बुललो, तऽ हम कहलियै एक जोड़ी दै छियै एकरा के, एक पेट खैबे ने करतै। ना, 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 तो ठीक, ठीक करना चाहिए, हमरो जेकरा ठीक बाते है, नहि की सुनबो करतै? तो एको गो तऽ। हाँ, कहिनो भारी दोगला छै, हाँ। मारे, ई दोगला एकरा कहाँ? कोई पोसै छै, एमो नहि टहलै छै। अरे बाते नहि सुनबो। टहलै। एक सेंध पेट मारे के टहलै छै, नहि ने देखै छौ। एक पेट खैबे ने करतै। हाँ। आ समय समय पर 12-13 गो बकरी छै, जखनी उठतै तखनी एकरा लग बेचबै आराम से, आ छोटो मोटो अइलो जेतै घर। आब इएह सब तोरा कम बचि गेलो छौ ने? झूठ मूठ के बौखै रे रोडो पर, आ जेकरे तकरे केकरो ओकरो मकई खा गेलौन तऽ ओकरो गाछ तोड़ि देलकौ, एकरा जोड़ि देलियै। आ अपनो 12-13 गो बकरिया के भी कम हेतै, और छोटो मोटो मकई तोड़ा वाला के अइलो से गरम की। हे भैया बाबू, एगो दिमागो में हमरा आइडिया आइलो छै। की अइलो छौ? अपनो जिम्मा में 12 बकरी छै। हाँ। एगो जे छै करकी बकरिया, ओकरा से बोतबा के बियाह करा देबो। आब बियाह करवा देबे? अरे पागल छै, बियाह करे के झूठे मूठे कथी ले फसबै, बिना बियाह के यहाँ काम करी रहलो छै ने। भागी ने जैतौ यहाँ। नहीं भागते। ये तो अपनो बियाह के बारे में सोचे छै, दोसरा के बियाह मारी देबो मुँह है में। द हटबो। बियाह शादी कर। अच्छा सुन, कनियन जे रुसल रह की हेलो नहीं रापो छे भाई, की करबै? तोरे पर ने कोदरा लाग दौड़लो रहन। गाड़ी दे कोदरा? रहा, एकरा गाड़ी दे रहे भौजी। गाड़ी दे रहा? हाँ, करे कोरिया के बच्चा एकरा कहलखुन अभी तुरंत। कोरिया के बच्चा त हमरा ने गाड़ी दे देलकै। तब हमरा देलकै। तो आज जाके कनियन के समेट, समझि गेलै? सब काम हम ना, मैं सुधारे के कोशिश कर लिए, नहीं देखलो पार्ट 1 वाला में कहिनो देलखुन, तोड़लखुन दोनों के। कोदरा मारने रवि तू डरो हमरा दर्द करी रहलो छे, समझि गेलै? बाबू कोनो भयंकर माथा लगबे पड़तन, जानलो ने? हाँ। हम बैठो आजकल हम बतबै छौ की। देखी ला बाबू। हाँ। माथा कुछ भयंकर टाइप के लगबे पड़तन हमरा परिवार के सुधारे में, ओना हमरो कनियन जे छै नहीं सुधरे वाला छै हमरा विचार। सब कोई तो मार खाइए ने लेना छै, ओकरा में तो दिमाग लगाओ बढ़िया से। हे हो बाबू, मार के बात करे छो। हाँ। तोरा कोदरा लेके पेलन न? हाँ। 15 हमरो अभी तक दर्द करे छै, हमरो कनियन रहती ओकरा हम काटी देती। हाँ, बस सुती है केकरा लगन? अरे तो समार भाई ओकरा ना तो समार भाई ना हरदम एकरा पर में फफियते रहे छो। समर्थन के नाम। अरे सुतै की बेन प्रॉब्लम छै, नहि तऽ हम तऽ अखनी ओकरा काटी देबै यार। हाँ। अच्छा ए हा बाबू, हम नहि सुतै छियै, ये केनो सुतै छै जे खाली सुतै वाला गप करै छियै। भैया एखनो फोन करलक। हेलो हेलो, प्रणाम भैया। खुश रहो, खुश रहो। देखो नहीं हो की हाल समाचार छौ गे? ठीक छै, तोरो? हाँ ठीक ठाक छौ। हेलो। हाँ हेलो भौजी ठीक छौ ने? हाँ ठीक छौ, ठीक छौ। अपना कुटुम ठीक छौ ने? कुटुम कोन चीज ठीक रहते कल से की भए गेलै गे? ई दुनो कुतवा कमबै नहि छौ, एगो वही खाली कमबै छै। रात के मनम लगता नहीं छै करते हम मुझे ये कमबै लेली। कुटुमक लूर चूत नहि छौ की गे? आ ओकरा लूर की रहते, पागल छै त। हाँ तोरा के कहि दे नहि तऽ कुटुमक बूटे डालतो नहि कमबै छै तऽ। वही तऽ कल को कोदरा लए के मारल दौड़लियै। आगे मारै लेली काटी ने देखी। हाँ ओकरा बाद देखी लेती हमने। मन तऽ करे रहे काटे के, लेकिन वो आब बची गेलै। ओकरा काटी दही दोनों के। ठीक छै भैया तब आइयो। ठीक छै अइबो। कहाँ गप करी रहलो छौ? कहाँ बात करबै, भैया से बात करै छियै। भैया से बात करी रहलो छौ, तंडा हंसकियो बैठिए उजगन। तोरा कोरिया प्रिया नहीं झलकै छौ? गाड़ी फज्जत से गप नहीं करो, झगड़ा हेलो छै हरदम। एकरो मतलब कि गाड़िए लोग दै छै, झलकै नहि छै प्रिया। बैठी जाइ छियै हमरा बिना प्रिया के भी कहबो तऽ बैठी जेबै। हेलो लाइन है पर छौन की भैया? हाँ हेलो मेहमान छौ की गे? हाँ दाइन दाइन त हमे की बात करब। हेलो हाँ भाजी प्रणाम। अरे तीनों बापू तो मिली हमरा बहन के गंजन दे रहल छ। गंजन के हम तेरा मंजन दर लो चल मुंह धोए लग। मंजन कुछ नहीं भैया, हमें कुछ कर ले छियै जे एकरा बहुत मोन छियै। हम इनाम छै साड़ी भी एकरा ब्राउन कलर के किन के देलियै। ब्राउन की बैगनी? आ बैगनी हिच के ओकरे कहै छै ब्राउन। पागल देखी ले दिमाग खराब हमरो नहि कर। ठीक है गेलियो ने तीनों काटबो, मूड खराब भए गेलो ते। ए भाईजी हम कहिए एनो देबै तो की कहि देलो भैया के। देखो बहिन के अगर एक रत्ती भी कष्ट भए गेलो हमे टाउन में बियाह करबै, टाउन में समझी ले। हमरा छोड़बा देबै की? आ टाउन टाउन में बियाह करबै, आलमनगर टाउन में। सुनिए न भैया। भैया हेलो सुनो ओते गोसैये ने अपने के 3 दिन पहले खस्सी खा गेले छियै, उसके ने हिट हो रहलो छियै। हमरा बतैये त हीट हो रहल छियै, खस्सी खा गेलियै। अबरी खस्सी है जो तीनों बापू तक काट। अब की सब कहि देलो देखो कतनो हिट जे होले वहाँ कहलिए। बाबो तो कोदरा लग मारल दौड़बे करलो, रजो के मारबे करलो। तोरा की कष्ट? लूर नहि छौ तोरा, लूर नहि छौ। उहे तो अकेले कमबै छै, तोरा लूर नहि छौ। हमरा बहिन के कते कष्ट हो रहल छै। कोनो कष्ट यहाँ कहाँ हो रहलो छै? एलपीसीटी लागले छै, कोनो मन टिक्का लागले छै आँखों में लिपस्टिक। एलपीसीटी ना लिपस्टिक। वाह लिपस्टिक देखन छियै भैया। बात है बात में थाप खा रहलो छियै न हम यहाँ। तो लात खाय के लाग छौ। तोरा तो लात देतो, लात थापे दै छौ। दोनों भाभी ने करंगी पकड़ा गेलै की तब दूर ना। हाँ हमे ई कहि रहलो छियै कि हमे अपने एक लाके एबै बहिन के काल वही। हाँ ठीके छै भैया, हम अपने लाके एबै अपने बहिन के वही। ठीक छै घुमबै लए। ठीक छै। के के भैया? केच के जिगे हमरो सारो बड़का ने देखि रहलो छै, फोन करलो छै। ओ वही करले छै फोन। हाँ देखियो हम बात करिए तनरा मु। ना ना तो की कब करमो दियो करल गप दे दोन कुतवा के कहीं फेरू झगड़ा होइते। अले बोल ए लिए भैया हमरो छोटका बस बात करिए। हेलो हाँ भाजी प्रणाम। प्रणाम करे चला, प्रणाम तोरा। हमरा बहन के तोरे ज्यादा सबसे ज्यादा शिकायत आबि रहल छै कि हरदम कुत्ता लाटा लोट मारि दे जर्दा खा लेलिए, कभी के बुढ़वा चाय बना के दे। हम्मे तोरा बहिन के कोन चीज करे छी? हमरा गाड़ी फज्जत देबे नहीं करो, समझलो? हम्मे की करलियो तोरा बहिन का? ए तोते हिट में बोलबो। ए धीरे धीरे कष्ट डालल छै हमरो बहिन के। धीरे धीरे बोल पागल। कष्ट नहीं है नु, लड़ाई झगड़ा में हो गेले, हो गेले। लड़ाई झगड़ा में हो गेले, अबरी जाबे दे जो घर पर गेली ओ पुजरा कंती हाल हेतो तोरो इनसे। हमरो हाल कुछ न हेते, तो बहिन के समेटो यहाँ चुपचाप। अरे पागल कोन है बोले छै रे ने, बड़को सारो छै हमरो। आराम से बोल ना। बदमाश के बदमाश भाग। बदमाश से के हम नहि छियै बदमाश। तोरा चलती में मुंह मार के बुझलो। देखो हमरो कोनो गलती छै बतबो तो। की बोले अच्छा तो हम बड़का भागले जइयो की? हम भैया के ने कहलिए, तोरे कहलियो। हम्मे कहिया बदमाश छियै न भैया, कुछ नहीं हमरो गलती नहीं छै। तो बहिन अपने कर रुकन है या बहिन के, तो बहिन के केना समटे छै करती है? कोदरा ले बाबू काटल दौड़ी गेलन। कहलियो ना हमरो बहिन कतनो सुद मोस रे, तोरा पता छौ? ए बहिन चोदा फोन। ओए गाड़ी दे देलको। ए ब्लॉक देबो मारिए, हमरा से मूड खराब कर जात। ए भाईजी कुछ नहीं बोले हमरा एकरा तरफ मूड खराब करी देलको। अभी तुरंत हम जा रहल छी गली ठीक। राखन फोन ओकरा। तो लबर लबर मार पीट करे जनी एकरा तरफ से हम माफी मांगे छी, हमरो न परिवार छै, हमे रखबै बढ़िया से एकरा। या समझाबै छै कोदा बहिन के नहीं, हमरा मुंह खराब करी देलको। लागे छै बोलै छै केने हमरा, बोलै छै केने रहनो भक भक। ए म गोर लागे छी हम, हम कहिए एनो कहिए होइबे कुछु नहीं ते। ए भाईजी अपने औना कथि डलो छै, अपने बहिन ओ सेफ्टी में छै, कोई दिक्कत नहीं छै, हमे छी सेफ्टी में छियै। देखै केना ठुआर उड़ै छै। कभियो लागे छै मारी रहल छै। ए ना ना मारी के हम सट्टी भी नहीं रहलो छी ओकरा में कोकरती त सट्टी नहीं छै, रुक न तो एनो पर तीरो। हमे भाईजी कुछ नहीं कष्ट दारलो छियै, समझलिए ने? अपने ओ रजुआ के बात अपने रहिए, हम दारलो छी तोरा कष्ट करती ना तो चुमा रहल छो। रे चुम्मा ले रहल छै। अब चुम्मा न चुमाबै के नाम लेलके, अपने गलती सुनि लिए कहिए हम चुम्मा लेबै, एकरा हिम्मत छै चुम्मा ले के हमरा? चुम्मा नहीं ले छै, या लेली हमे सस्पेंशन में रहिए कि हमे मामा कहने ना भी तक बनी रहल छियै। अब त अब चुम्मा ले के टाइम मारै छै यौ खाली मुंह हम या खाली उल्टा पुल्टा सुनै छै। आबे हमरा टेर लागले ओरिजिनल बात किछ के। तोरा की ओरिजिनल टेर लगतो रे? हां ए या फेर उलल इतना भक भक निकल एकरा फाड़िए के राखि दो तो या त तोरा छोटकी बहिन के हम लेक भागबो। अब तो रोकी ए तो ज्यादा होशियार बनै छै। दोनों परी तो भैया उल्टा सीधा के न कबर। अरे तो निकल त यहाँ से। मैं कहां चली जेबे? ये मार झमरा हो जेबे, बात करो। दिमाग खराब करी आल छियै अपने। आइए एकरो गर्मी झरै झाड़ी गर्मी तोरे त हमरे त झरते, तोरो झरबै तो। हमरो गलती नहीं छै भैया, रखिए फोन। देखलो छोरबा, देखलो ना ये तोरा गाड़ी तो हम बर्दाश्त करी लेबे। बतबू हमरो कोनो गलती छै? हम तोरे गलती छौ। अब गलती लागलो चोट की रे तो नहीं लागले। कहियो तो करिया खा लेली तबे हम अपना भैया से कुटवाबै छी। अब कथिल वही तो ही बचबे पर जो रजुआ। अब मीटिंग रे कोरिया मीटिंग, हमरा मारे के मीटिंग। दोनों पूछबै फोन आबे हमरा भैया के, तब तोरा में पूछि लै छियै। अब नहीं जा कोरिये न तन हमरा मारे के मीटिंग। आ मा हमरो मीटिंग उटिंग नै छै। की रे तोरा मन ठंडा हो गेलो? तोरा तोरा यदि मरनो छै तो कोनो पटरी उटरी पर जाके तो फूसी लटकिन जे कटी मरिन जे तोरा हमरा केना मारे के फिराक में छ। हमे की करलियो तोरा? आय ओकरा जे मां बहिन के एक कर देला गाड़ी फजत कर देला, तोरा बहिन के भी छोटकी लाग भागमोन व आबि रहलो छै कतनो बड़ो बदमाश से टेर छ, तोरा मरबा अपने रह तोरा। त तोरा गाड़ी दे रहन त मने सुन लिया। बियाह करबे में 100 गोली फोड़ले छै। आ कनटा पैसा ऑफ करल मरबा सड़ी लिए 50 गो टोंगी लोन ले हमरा नहीं झलकलो तोरा। तोरा गाड़ी दे रहन त हमरा से बर्दाश्त होला। खूंखार खानदान छै तबे ओकरा हम अतनो सही ले छियै, नहीं त हम सहे वाला बच्चा छियै। तोरा पहला बोले में भारी लागल। तो गाड़ी दे तोरा फुर्सत रहो, 100 गाड़ी घप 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 घिची लेलौ ओकरा। आइ ते 2 मिनट लागले, अब लागे छै गाड़ी पप गेले वही एलो हेते। चल बाबू बोलन ला, बाबू बोलन ले रे। हां ये त हमरा बाबू। हां कुलगंज चल पहले बाबू। हां हां बाबू ए हां आबोन महाराज ये छोरबा बवाल कर देलके, आबो जाओ हालत गंभीर करी देलको नहीं एकरा पूछो कर ले की छौ पूछो ए मारामारी नहीं कर। हैले की पहले बढ़िया बैठ, बढ़िया बैठ, बढ़िया। मारी तो एकरा कते रहलो छै कहिना मारै छै आ की करले छोरा से पूछो ने बतबो हमरो ससुरार कतनो खूंखार छै। हां आ, बियाह में पता चली गेलो तोरा। तब तिलक कही देलकै 2 लाख लेकिन देलकै ना। नहीं, कहलकै यही देबै मरबा पर सटा देलकै गोली तो की करमे वो बियाह जबरन करी के छियै। अरे तिलक के फेरा में एकरो बियाह करी देलियै तोरा देखना रहे कत बड़ बड़ हथियार। अब यहाँ गुरके रे छोटो रे एकरा की टेर छै आय ओकरे गाड़ी देलखौन ये हमरा बड़का सारो के पूछो गाड़ी देने छै तो ओकरा रे तो तो ओकरा गाड़ी केना दे देला भैया गाड़ी दे रहे मो फोनो पर। आरू हमे तो गोर पकड़ी लेबो के नहीं तो गोर कोई ने पकड़ मार रोक बोलबै छै कनिया इना यो करती कहो जाइ बोला छोड़। छियै। हां जा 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 की या सबिन जे बोललै भाग तोरा भाग बोललै हम्मे माफी मांगै छियौ ठीक छै। माफी की तो बापू बोला हुंडे मांगबो। ए तोरा गोरे पकड़ ले चल ए बगोरनाथ नंग भी तो की बाबू इज्जत कथी ल हमरा सबके तो पैदा करलो अतना भी एकदम मारलको नन संत गोर गोर के करबो। अही पर हमरो भाई भाई मारबे एकरा भैया। हां भैया ले कुर्सी निकालबे हम पकड़ो। ए भैया ए सुनिए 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 अपन ने एकरा सबके जरूरत नहीं रही सबके। बैठिए आप लोग। नहीं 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 बैठिए कष्ट देता है। नहीं नहीं कष्ट नहीं ये सबके जरूरत कहाँ रहे ये सबके बतबो हमें कुछ करना चाहिए बतबो बतबो पकड़ के मूड खराब करी दन छियै। छोड़ी दिए छोड़ी दिए छोड़ मूड अत्ते औकतैलास कम होता है। आस्ते रहिए आस्ते रहिए आस्ते रहिए तोरा कहें दियो रे मार खाजन पर लागी न छोरा यार देखिए दे मारे न छियै। उठ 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 रे देखला अइलो ने अब संभालिया ओकरा चल बैठो बैठ बैठ जाओ। तोरा पता नहीं चौक शादी में कत्ते गोली फोड़ने रहिया। हां सब पता छै कि एकरा बतिल है ना एकरा बतिल है ना। शांत रहो शांत रहो एकरा बतिल है ना। 365 गोली शादी में फुटलो छै एगो कनपट्टा तक निकल। हमरो बहिन के कष्ट देला ई पता छौ कि हमरा एकलौती एके गो बहिन छै। अरे ई बात तोरा छोड़ी दे ओकरा छोड़ी दे। अरे एकरा एक रति भी कष्ट नहीं देबै अपने बहिन बोले त हमरो बहिन बाबा हमरो कनिए नहीं हेले ई भी हमें एकरा सब के तरफ से माफी मांगे छियै पूछिए हम कहिए कष्ट देबै। हमरा पता चलले तब दौड़लो आली जुत्तो ने पिनलिए देखा दिया जुत्ता। यार तोरो सबके गलती नहीं छै तो सब बनाइलो सही बात छै भाजी हम कुछ नहीं करले छी बतिया आज दिनक बाद एक पैसा के भी गलती हेतै त हमरो काटी देबै गल्ला है। गल्ला काटबै त घाटा केकरा लगतै हमरा न लगतै। हां एकरो दोनो गल्ला काटी देबो। ए बैठिए बैठिए अपना की करै छी कुछ करै छियो कुछो ना तो की करे बहिन के लग भागी जेबो। हम कहिए बहिन के लग भागी जेबो। ए भैया छोड़ी दो अब सब चीज अब बहिन बोलते की करलो जेते एकरा सब के यही बोले ना अब बोलो यही ज्यादा फरफर करै छै। कुछ आ छोड़ी दिए भैया अब अपना हम कुछ करै छियै भैया। ये कुछ नहीं करे ना ये कुछ कर कर भैया यही गाड़ी दे रहा ना फोन। नहीं फोन अब ये ना तोरा थप्पड़ लप्पड़ चला के घर के सीधा रखे छौ ठीक। और बिल्कुल स्ट्रेट छै लाइन जगनो स्ट्रेट छै स्ट्रेट छिकै स्ट्रेट नै छै सीधा के बारे में आ बनवा देतिए कनटा। चुप आज दिन के बाद बहिन एक रत्ती भी कष्ट होइलो ठीक एकरा सबके काटी देबै ठीक समझला। एना तो सीधा करते रहो सीधे छे भैया के चाय बना के देतियो पिला कनटा तो तोन बना के। हां ठीक बोलना ठीक आप बनाए के बार हम चाय भी नहीं दारलो सब आ बना दे छे बना दे बना दे छे ए जो चाय बना दे चाय बना न कनटा बना न चाय यहाँ काम के बात भरलो छे दोनों दुखै छे एकरा मारनो नै छै तोरा धनो दर्द के जो मार होती है पानी भी नहीं पिया सकते। हां अस्थिर अस्थिर की करिए 2-4 लाठी दे दिए कि तोरा गाड़ी नहीं देतो। शांत रहो शांत रहो या ये में अब पर्सनल बात छे की बात रे हमरा हम सॉरी अरे हमरा जोड़ी पारी के जितना भी हमरो दोस्त रहे सब ने भगना खिलाड़ी छे सबके 3-4 गो भगना भए गेलै। और शादी कै साल भए गेलै? हां शादी के 2 साल लगभग हो गेलै। 2 साल भए गेलै होइतै कहिया? अब होइबे न करतै। कहिया होइतै? आ होइतै ई ना मतिन हम ध्यान नै कम दारलो छी होइतै तो तऽ फोन अप सुनलिए चुम्मा तऽ हाथ नहि लै छै तऽ भगना कहिया मार नहीं लिया पड़े छै थाप भी चला दै छै ना इस डरो से हो जेतै। होइतै भैया, होइतै। होइतै। की होलै भैया, मारै छै ने कोन तीन नहीं? ना ना ना, कुछ नहीं, वो हाथ तोरे गलती के परिणाम छिके। चलिए, तोरे चलिए, गलती के परिणाम। चलिए चलिए, वहाँ बैठे बैठे बात करिए। चलिए चलिए, ए चलो वहाँ बैठे बात कर, चलिए। भैया। बैठिए बैठिए। काफी देबो। ये हाथ चाल तो रखनी हमरा मार खिलबा रहलो छै। टॉपिक दोसरो रहे, फेरो हेया हमरा दोसरे लफड़ा लगा देलकै एकटा भगनो भगनी वाला हमरा। चल चलिए न। जे होइले सब शांत रखिए मामला, ठीक छै? चाय उ पीबी लिए, ठीक ना? ओकर बाद यहाँ से निकलबै। हाँ, ठीक चाय छै? चू पीबी। चाचू कुछ नहीं पीबै, ठीक? तोरा एक रत्ती भी बहन कष्ट होतौ तो तुरंत कॉल करिए, ठीक? सबके काटी देबै सबके, ठीक छै? कष्ट नहीं होते, कष्ट नहीं होते। तो नहि हेतै, नहि हेतै। ठीक छै? नहि हेतै आब अपने ध्यान में रखबै की कहने छियै, ठीक? समझलियै? आ नहि तऽ एकरा देखी लेबै। आ, हमर समझि ध्यान गेलियै? मे राखबै उ बात। चल। केना हो जेतै। भैया, लाठी लाठी यहाँ छुट्टी में। लाठियो नहि छोड़ै छै यहाँ सबके। जाइए, कोई दिक्कत नहीं, सब हो जेतै। की देखलो, एक लफड़ा के चक्कर में दोसरो लफड़ा हमरा लगा देलकै यहाँ। कोन चीज लफड़ा तोरा लगेलकौ? लफड़ा लगेलकै। की लफड़ा लगा देलकौ तोरा? एकरा तिया मारी टेंगारी केनो मारी लागल। देबे देखलो करती है। हैं? सब बच्ची गेलो तोरा भगवान से शुक्र मांगू। तोरो भाई बची गेलो। हे। ए बा फेर ए बा। तोरा जंग छेड़ माई की रे? ए, फेर उ तो तुरते अभी तुरंत ने समझा गेलो छै। आबो इन लफड़ा कहनो लगेल के सुन लो, आब कनिटा ध्यान देल पड़ते। ध्यान की कलकन तोरा बात सुन लो। की कलकौ? ने आबो कलकन हमरा आब एकटा भगनो चाहिए, 2 साल बियाह भए गेलै, तो दोनटा की करी रहलो छै? काटबो तोरा टेंगारी देखे लगे। आब तोरा हम कनिटा नोक सटबै तो हमरा मारे थाप से दै छौ गिरा। पहिले नेचर सही छौ भगवान ठोस। नेचर सही नहीं छै, बाल बच्चा भी एकटा भी नहीं हेतै की। पहिले नेचर सुधारी ला तब हैं? तोरा नियते ने साफ छौ तऽ तोरा मनो छौ? मनो नहीं छै तो चलो न तब की होलै भैया? कुछ नहीं भेलै, कुछ नहीं गेल है यहाँ से तो। हाँ, मैं होलै की बोलो न, चिंता में तुरंत डूबी जाइ छौ। चिंता में आब ओकरो भाई कल के हमरा साल भर के अंदर एगो नुनू चाहिए, ओकरा दैल छै कही। आ, 2 दिन में हमरा नुनू देबै एकरा। एक नंबर के भाई बगला निकल। चलो है, हमरो खराब छै।